आ ननैद आँय ससुरारि में नहि बास होइ छै आ एतऽ आबि कऽ रहै छै। एकटा घर के काम काज किछु नहि करै छै। आ हमरा तऽ जखनी कुछो बोलैया तऽ लगैया करेजा में तीर के समान लगैया। हमर घरवला तऽ बुझबे नहि करै छै की हेतै। हमर बहिन छै, ससुरारियो में करतै एतऽ करतै, कोन ठेकान छै जे ससुरारि में काम करैत हेतै कि नहि करैत हेतै। आ तब एतऽ डिहबार नहि आबै छै एतऽ रहै लए। बाप, बहुत दिन लेट भऽ गेलै। जाइ छी नाश्ता पानी कऽ लै छै, सवेरे सकाल काम पर चलि जेबै। भरि थरिया जा, खसा जा। भरि दिना घूमता, पेट में हमर दाही बज्जर ये फंसा अहाँके देबै। कथी भोरे भोरे भऽ जाय कौआ नहि तऽ काँव काँव करैत रहै छै हर हमेशा। हम कथी काय काय करबै? ए यौ, हमे आर नहि बेटी छियै? आइ हमे आर कहाँ नैहरा 2 दिन पर चलि जाइ छियै आ भौजाइ के जे छै से एते दुख दै छियै। आइयो हम नौकरनी, भरि दिन हम काम काज करैत रहब, अहाँके बहिन डिहबारनी भरि थरिया खायत आ भरि अंगना घूमत आ 4 जगह जे छै खिस्सा पिहानी करत। ये तऽ मेहमान ओकरा से झगड़ा लड़ाई केलकै तब ने एलै हन, कि शौक से थोड़ी नहिरा में एलै हन? हैं, ओकरा बियाह शादी कर ले एते नीक किया घर ने दुआर झगड़ा कऽ देली। करतै? किया ने करतै झगड़ा? हमरा जब गहस लगै छै तऽ उ बेचारा जे बहू कऽ के लऽ गेलै तऽ ओकरा नहि सुख सका देतै, नहि घरके काम काज करतै तऽ कहतै ना। अरे काम काज कहीं करत नहीं होते, करत होते, लेकिन नेमहनमे खराब है। हमर बहिन नीक है। नेमहनवा जे हर हमेशा ओकरा लड़ाई करैत रहे, ओकरा से उनको से खोजत रहै है। अहाँ पहिले सुनू, अहाँ दिमाग के अस्थिर कऽ के करियौ। एते जे दान हमर दक्षिणा दिमाग दऽ कऽ अस्थिरे है। दाइ बुधनी। हाँ भैया। कतऽ गेल छलही? अरे कथी के अंगना गेल छलियै, कहलकै कि मुर्गा भात बनबै छै तऽ कहै छै कि बुधनी हिये खा लिए, उहे गेल छलियै। खाली दाइ ये। आहा, अच्छा जी मुँह के चसकल आ गाँव से घसकल, ससुराल में बास हो जा, नैहरा में जे छै से केना बोलै छौ भाई? एकरा कहि दौ नीक से बाजेला, ठीक ना? ओकरा कहै छै तऽ सब ओकरा सामने में जे ई सब बात कहबी तऽ ओकरा मन में दिक्कत नहीं होते, तकलीफ नहीं होते? कथी तकलीफ? आँय? कुछो से कुछ घर में सब बजैत रहै छी। तकलीफ हत अपन चलि जेतै ससुराल। चलि जेतै कन सब दिन हम नौकर छै। ससुराल जेबे करते, लेकिन नेमहनवा के अकल ठिकाना अयते तब, ओना नहीं जेतै कर। हाँ, ठेकाना करू, ठेकाना कहले दा। करू जल्दी। हाँ भैया, बोला। कहले भौजी अकेले परेशान रहे, काम काज किया नहीं कऽ दै छी? आइ हो भैया, काम काज करला हम नहिरा में एलियै या ससुरा में हाथ पर झरकेबे करै छै, नहिरो में हम एतबे खटू देखी तऽ हमरा सुख कतऽ होतै, तू ही कहू तऽ। से बात तऽ ठीके कहै छी। नहि कथी कहै, ससुरा में काम आ नहिरा में आराम। आराम तऽ बुझबे करै छौ। कथी खिस्सा छै? कहै छै कि नहिरा जो बेटी ससुरा जो आ बहिया डोला बेटी कतौ खो। एनाही नहि छै सब बैठल बैठल। एने देखियौ तऽ, देखियौ तऽ, ई सब बर्तन बास सबटा जे छै से कथी हम सबटा करैत रहियै? नौकर चाकर छी की? ये तऽ कऽ देले तऽ की भऽ गेलै? कोन सा जुलूम कऽ देलियै? आँय, नहि हत आबू तऽ छोड़ि दियौ, हम अपने सबटा काम काज कऽ लेबै कर। हाँ हाँ हाँ, भैया, मर्दा। तू हे कऽ लिह। हम ना बुते नहि एको हेतै कहू कोनो बैठ कऽ काम। खाइ ला। आब घर में मचतै टंटा आ बंद हेतौ भनसा खाइत रहियै आ बहिन लऽ कऽ, आ बहिन लऽ कऽ छल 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 र बहिन नहि। ओनाहिते कर, तारा दिन जेतौ ओनाहिते करे। करे दो भैया, करै छै तऽ तू अपने कऽ लिह। सुन। हाँ। सबटा काम हम अपने कऽ लेबै। आ कहलियै भौजी जे कोनो बात कह देतै एक दिल पर नहि लीहा, बुझली? तऽ कैला हम दिल पर लेबै भैया हो? ओ बोलै छै, बोले दू, पागले समझै छी ओकरा के तू बोलै छै तऽ की भऽ हाँ, गेलै? ओकरा बोले के बीमारी है। टेंशन नहीं ले, जो खाना पीना खो, आराम कर। हाँ ठीक है। जाइ छी हमहूँ काज पर। कहलियै जाइ छी नाश्ता करे ला, मौगी तऽ बंद बंद करे भनसा तऽ केना नाश्ता करबै? जाइ छी ओनिये होटल तोटल में खा लेबै कुछो समोसा लिट्टी। बुझे खाना भूख ले जाइ छी खाना खाय ले। कनिया ये, कनिया बड़की। हाँ, की भेलन? खाना पीना बनि गेलै, नाश्ता पानी तऽ लाउ खा लै छी। ला खेत पर कथी जाउ। बोललखिन? कनि फिर से बोलथिन तऽ। अरे नाश्ता पानी बनि गेलै तऽ देथिन ने, खाना खा के खेत पर जाके छै हम कनि। कथी हम हिनका नौकर बुझाइ छियनि हैं कि हम हिनका खाना बना के देबन खाइ ला? एगो बेटा के बियाह करलखिन तब नैहरा नैहरा में जाके छोड़ देलखिन आ हम केकरो बाप के नौकर हैं कि केकरो मर्दावा के नौकर कि कपड़ा लत्ता घर के आ काम के अथी सब करू हम? देखथिन तऽ अभी सब अंगना घर में पूरा निप लिहन। आ ओकरा बियाह करलखिन तऽ ओकर कन्या के घर नैहरा में जाके बैठा देलखिन। आ बड़की हमरा की कहै छियै? हम तऽ छौड़ाके समझेबे करै छियै, रे जो बहू के लऽ आ, लऽ आ। छौड़ा बातबे नहि मानैत रहै तऽ अब हम की करियै? हमरा से नहीं होतन खाना पीना, हमरा अलगे कऽ देथिन, अपन बेटा के अलगे करथिन। तऽ बौआ के किया नहि कहलियै? हँ, अहाँ अपन देवर के ढोलबा के कहितियै ने कि जाके अपना बहू के लऽ आउ, अकेला हमरा से नहि होइया। हम कैला कहबन? हाँ, हम केहन के कहबन? अपन जाके ई कहथिन, हम केहन के कहबन? अरे हम तऽ कहिते छियै, सरवा हमर बात नहि माने। आउ गेल कतऽ हमरा बौआ? होतन कोनो गली कुची में छिछियात बौआत। छिछियात ने, ओ सरवा ताश खेलैत तऽ बथानी पर, हम बुझै छियै। ये ला तऽ बियाह कर देलखिन। हाँ। ताश से जुआ खेलेला ना। बहू रहे ओतऽ आ अपने रहे। भौजी, भौजी ला खाना ला। हाँ, आउ ना दै छी। खाना ला जल्दी। गरम गरम महिला ना बना के रख ले छियै। के दे भाई, हम आके कथी बाप के नौकर छियै? हम खाना बना के केना एना किया बजै छै का कैला नहि आँय? बोलब, हाँ? एक तऽ हमर बाप हमरा कहल में नहि रहै है का आय ओ हमरा बोली विचार में नहि रहै है आ अहूँ भौजाइ भऽ के हमरा बात कहै छी रे कहतौ नहि तऽ की करतौ रे आरती उतारतौ तोरा तऽ हम की करियै बाबू हम की करियै आइ मौगी हमरा से जे छह हाथ है कर आय तऽ हमरा जे बोलती बंद कऽ दैया तऽ कैला हमरा ओहन कर बात लिए विचार में नहि रहै है छह हाथ पहिले कैला ओहन बहू कर लिए नहि कर नहीं लिए ओकरा चाहे छलै गोरकी बहू सुंदर की बहू जाओ, धो धो के चाटू चाहे बनाओ के। सुंदर की हो बाबू करबेलकै हम थोड़े हाँ, बना सकलियै। सब हम करबेलियो सब दोस्त तऽ हमरा बता देना हम करबेलियो दोसरे तेसरे उ लहिरा भागि जाइ है हम्म। आय अब कोन काम रहे लहिरा में की करे कहाँ करे से कोनो ठहर बल्कि अपने नहीं होत है। नैहरा में कोनो छोरा मर्दाबा के तऽ कैला ने भागत बल्कि भागबे नहीं ने करत ए बड़की नहीं है बड़की नहीं है कर कितने बढ़िया अपना यहाँ पर रहे कर काम धंधा करे कहाँ जाए नहीं रहे ओ तऽ हम बेला दै छियै आय हम बेला अपना भोग सब काम के डर से भागे हो काम के डर से कि यहाँ पर हम तो हमरा अथी गोबर करसी करे पड़त बथानी पे करे पड़त सब करे पड़त एहि डर से भागे हो कम चोरनी हो सब बहुत, बात कम देखैत चोरनी। देखैत रहै सब बात देखैत रहै भौजी कहियो पटाइन होय हमरा बहु संगे ओने ओने से पटाउन होत हैं देखै छियै कहियो पटाउन नहि होय का अब लहरा चलि जाए तऽ हम जाके बजबियै ओकरा गोरधरिया करिएगा आँय जे गोर लगै छी चलू देखै छी घंटा तू ही माथ पे चढ़ेन सही तू ही हमर गोरकी है हमर सुनरकी है आइ वह सुनरकी देखना चानी में घानी भूजे हो कर हैं तऽ देखू हम ओते बात नहि हाँ। समझै छी ठीक हमरा अलग कऽ दू हमरा अहाँके बहु जरे नहि रहैके ना अहाँ सब जरे रहैके हाँ, जा ले। जा तऽ खाना के बना के हम पहिले बना के देब हम हम अहाँके नौकर छी अहाँके बहु छी हम हाँ जमा के सब कुछ कऽ देब आइए हम भारी भऽ गेलियै तऽ अहाँके भारी नहि आँय? होब अपना जे बहु कैली तऽ ओ नैहरा में ओकर ले जा हम केकरो नौकर हमरो अहाँके भाई बियाह करके ले ले तऽ ओकरा छोड़ू ना नौकरानी ओकरा बना के ओकरे ले ले दियौ हमरो। लहिरा कते दिन रहै से हमहूँ देख हम लेबै नहीं केकरो पाऊ के देख देब लेबै। पहिले बोल दे ए सरवा रे। खाओ खाओ सही तो कहल गौ सही तो कहल गौ बेचारी कितने करते रे हाँ छोट खुट्टी के है कर जे है होए है काम से है करे है कर केना से केना से करे है बाबू हम की करिए तू ही का हम आखिर की करिए की करिए हम आखिर की करबही हाँ की करबही जो अपना अथी ससुर तो है ने हो ना सास हो कर साला हो यहाँ साला के कहीन सरोजनी के कहीन कि एहन दी एहन एहन रात ओतऽ पर नहीं ठीक है यहाँ पर किया रहे है हाँ, से हमरा पर भौजा गुस्सा है हमर बाबू गुस्सा है हमरा पर जे अपना ननद के समझाओ आ कहियो चले ला बाबू हम अपना मन से नहीं जेबक हमरा अपने शर्म होय है कि हम किया जेबै ओकरा लबै ला किया जेबै हम आय हम कोनो मार के बेलन छलै ओकरा पर से मार के जेबही बेलन ने तऽ की रहियै रे देख बौआ दिन समय खराब है नहीं जेबही लबे ला एक महीना जेबही 2 महीना नहीं जेबही ना एनाहिते होइत होइत ओहि छौड़ा मौड़ा से ओकरा से बात करे लगते आ कहीं ई नहीं होय कि ओहने से गैप भऽ जाओ नहीं तोरा बात सर भाई तऽ बियाह नहीं होइ छलौ केना तो केना के धऽ पकड़ के होन लड़की करबेलियौ हम ओकरा विदागरी करा के नहीं लेबै तू चलबहक साथ में तऽ हम चलबह लेकिन हम अकेले नहीं जेबै हमरा चले पड़तै हाँ हाँ, हम खेत वेत के पटौनी छोड़ दियै तू ही तऽ गहूम अपन पटाबे के छै भाई से भौजाई से बात करीहक है ना जे एहन दिन एहन राति है आँय तब जा माल से बथानी में भोकरत रहा है कर सानी पानी बेतरे तऽ जेबै एबै कोना तऽ रहै के थोड़े है 12 महीना अच्छा आँय? ठीक हो जो कपड़ा पहन कर पहन के घर में जो ठीक बड़की बड़की कपड़ा पहिर कऽ अबै छी। कहलिए आबै छी हमहूँ जाइ छी छोड़ा कहै छी बाबू तूहूँ चल अब की करे नहीं जेबै तऽ इहो कहतै कि हमरा अकेले छोड़ देलक हन हाँ जाइ छी जाथिन ली आथिन ओकरा बिदागरी करा के हाँ हाँ आथिन हम अलग होबन हम नहीं रहबन ओकरा जरे हे बोरिंग में लाके कह के आयल छलियै कि हमर ससुर नहि हैत यहाँ पर जे आइ नहि पटायब काल्हि गहूँम पटा लेब ठीक छै आ माल वाल के देख लेबै सानी हम लगा के आयल छलियै बथानी पर की ठीक है जाथिन ओ जल्दी तैयार हो हम छियै बथानी पर कते नीक डांस करै छै छोट छोट बच्चा सब जे छै ने सेहो सब बाप रे लगै छै कि आब सीधे 5 एजी भऽ गेल छै। चाहे जो भी कुछ हो, लेकिन जे नैहरा में आराम होइ छै ने ओ कतौ आराम नहि होइ छै। हमर भौजाइ भले बोलै छै, बिरनी जकाँ नचै छै, लेकिन करै छै तऽ सबटा काम काज। कुछ भी रहे, ई काने सुनबै, ई काने निकालबै। दिमाग के अथी होइ छै। आहा, देख देख धछिया के बेटी के सौतीन जगती जे छै केना के ही ही करै छै। मर्दबा तऽ गेलै भूखले, एको रत्ती चिंता छै जे हमर भाय नहि खैलक आ केना के जे छै कहै छै पेट में खर नहि आ सींग में तेल आ मोबाइल लऽ कऽ करै छै ही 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 ही। बैठल रहू, एकोटा घर में काम काज आर नहि हेतै महारानी। अहाँ कुछ भी कऽ लियौ, मुदा हम काज नहि करब तऽ नहि करब, बुझलियै ने? अरे हम नहिरा में आयल छियै आ लोक नहिरा में सुख आराम दुआरे ललबै छै अहाँके तऽ बुझले या भौजी कि हम कामे के चलते नहिरा उगरै छी आइए हम यार नहि छियै आँय देखियौ तऽ 6 महीना साल भरि पर कहियो एक दिन ला जाइ छी अहाँके भाई के साथ आइ आ रातिमे जाइ छी आ फेर सुबहमे ओतऽसँ चलि आबै छै कहाँ जा कऽ जे छै से नहिरा अरे रहै छै भौजी। भौजाइ खटैत रहै छै हम बैठल रहै छी सबके सब बात होइ छै अहाँ जाइ छियै आ नहिये जेबै अहाँके अपन मीटर यऽ हमर अपन मीटर यऽ हमरा एते नीक लागै तऽ हम एते बैस कऽ खायब एगो जाउ। बात कहू लोक नीक कहियो जे नहि छै तेना कहै छै आइए ललमुनिया कथी छियै जे अहाँके जे छै से ननैद एतै यऽ बियाह शादी होइ छै तऽ ससुरारिमे रहै छै लेकिन अहाँके ननैद चारिो दिन रहैए आखिर बात की छियै कह दिअ कहै छै तऽ हमरा ककरो बात से किछु फर्क नहि पड़ैया भाभी बुझलियै हल्ला गुल्ला नहि करू एगो रील देखबै देखियौ कते नीक बच्चा सब नाचै छै देखियौ हे दूर जाओ एक रत्ती अहाँके लाजे शरम नहि छै कहै छै कि हानि मरै छै हानि ला पेटी मरै छै पेट ला एक रत्ती तऽ अहाँके जे छै बेथिक छी अहाँ अहाँके तऽ हम पागले में गिनती कऽ लेल छी अहाँ एतने बड़बड़ बड़बड़ करैत रहू ओहिसँ हमरा कोई फर्क एक नहि रत्ती पड़ैत धोछिया बेटी के लाज से हम छै गे my गे my आइ तक हमरा सिया पागले नहि कहलक हन सर समाज कोई पागले नहि कहलक आ देखो हमरा धोछिया ननैद के आइ पागल छै मंगला बुआ छियौ मंगला बुआ छथिन अच्छा बाबूजी गोर लगै छी हाँ, खुश रहो खुश रहो बौआ कतऽ गेलै ई रख भौजी गोर लगै छी हाय हमरा कथी अहाँ गोर लगल ऐ यौ जे मर्दावा के बहु ने सम्हारतै से उ शर्ट पेंट पहन के रहतै उ सब साड़ी पहन के जे छै से घर में बैठल रहतै एकर जे लाज शरम नहि होइया केहन बात अहाँ कऽ रहल छी का भौजी आय केहन बात अहाँ कऽ रहल छी का हम साड़ी किया करबै एकदम सही कहबो तोहर सरोजनी सही बात कहलको मुखिया बात है मुखिया बन के रह एकदम नीक कहै छौ तोरा दाइ ओए एकरा नहि कहलको ठीक कहलको तोरा अहाँ के नोने जे हमरा कहल में नहीं है हाय कहल में ओ ना सुन अपन कानून चलाबै अपन कानून हलिया आँय? हमरा तऽ मन नहि होइया जे बोरो तोरो दो बैठल बैठो तऽ जा कहल ये तऽ कुटुम्ब के संगे एना करबै अहाँ। सुनू हम यार नहि छियै आँय जे देखियौ तऽ 2 दिन पर जे छै से एको दिन लए अहाँके सार जाय दै छै हमरा नैहरा अहाँ केना बहू के बेठुल्ला नहि जे छै से बहू के छोड़ने छियै एतऽ कऽ अहाँ रहै छियै ओतऽ बुझल तऽ हम ओकरा मारै पीटै छियै एकरा बेला दै छियै आँय कनिया की कहू काम के डर से एकर जे बहु है भागल डर है भागल डर है कामे डरे तऽ चलि आबै है जे हमरा काम नहि करऽ पड़े ससुरारि मे। बाबूजी ई बात छै ने अगर काम के डर से छै तऽ एक गो मरद जे छै से घरवाली के नाथि दै छै जेना लोक के गाय भैंसी के नाथै छै एकदम आ सही तकर बाद जाके जे छै से तऽ हमरा सस भस नहि चलै दै हन हिनकर ननैद बुझलियै ओ घरमे राज वएह चलबै है आ जखने कोनो बात केली कि बस झोड़ा झपड़ा लेलक आ लया तरफ भागल आब हम की कऽ सकै छियै ओकरा? सबटा अहाँके कमी यऽ की अहाँके कऽ सकै कमी यऽ सही जब कहै तक छौ। कोनो कारण से जब आइयो अहाँ अपन मर्द अंदर से मर्द के जगाओ जब मर्द जगते तो मर्द जे छै से मौगी अपने मने चलि एतै नैहरा केहन अहाँ छी गेल कतऽ गेल कतऽ बौआ कतऽ है मंगल बौआ कतऽ ये छै दूरा पर तरफ गेलै हन भैंसी आर के सानी लगबे लए गेलै जाइ छियै घर कामो काज नहि लगलै सम्हरैत नहि रहैया जा जा अहाँके के कहलक हमरा अंगना आबे के कहलक हमरा अंगना आबे अहाँके निकलू देख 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 निकलू हमरा अंगना से, निकलू देखियौ भौजी देखियौ अय्यो! देखियौ नमहर के ई लड़के पहिले बात कहू। हो रहै है अहाँ पहिले अपना बहिन के समझेबै कि बहिनोइ के अहाँ भगाबै इहे छी? कहियौ ना आँय? कहियौ उल्टा ज्ञान नहि देखियौ। यऽ। किया कथी कहिए हमेशा हमरा बहिन के जे मार पीट रहे मार पीट के जे भगावे से किया पहिले बहिन के बोलाओ आ दुनू गोटा के जे छै से पहिले बात बुझू अब ओहिके हम बाद। दादी बहिन खातिर होय तऽ राखि लिअ घर में बौआ रखबै लऽ कऽ। किया ने किया ने राखि रखबै? लिअ अहाँ मारे वाला के मारे वाला के किया बौआ, मारे छै बौआ, किया मारे छै हमरा बहिन ए, हम किया मारै छी? ओनाहिते हमर बहिन दौड़ दौड़ के आबे बौआ। दरवाजा पर हमर बात सुनू ने पहिले अहाँ के कथी अहाँ के तऽ कोनो वैल्यू नहि है घर में भेलू कोना नहि रहतै अरे अहाँ के बहिन है उठल्लू बियाह कर लालिए बड़का ढेका बान्हि कऽ अतः बहिन के हमरा नीक जकाँ रखने छी अरे आ बस के नहि नहि देखी। रहै छै नीक जकाँ? हमर बड़की पुतहु मेहमान नहि अहाँ रहै छै बैठू घबराउ नहि हमरा ननैद के आबऽ दियौ अरे केन को मुँह छुट्टी होला यहाँ के बहिन के बैठू। आ सब संग घोड़ा उठो बोलाइए। यार चलो भाई बोलाइए पहिले दूध आ दूध आ पानिक हाँ। पानि भऽ जाइ छै कोनो झगड़ा अच्छा, झांटी ठीक। नहीं होय है ठीक है आबे दियौ आय पूछाइए एनिया एनिया ओए कन्या ई बताओ हमर बेटा हिनका मारे छन ओए हिनका मारे छन बुझाता बुझाता अरे एकरा कहली घर अंगना के काम काज करू आय सब दू दियादनी हिल मिल कऽ है ना ई की कहै छै घर में बैसल रहे है माते आराम मोबाइल करैत रहै चलबैत है। रहै है आ जखने करे कि बस आ गए आब छोट सुनै कुट्टी छियै के हमर बड़की पुतहु ये की सब कहि काम रहल करै छै? छन बाज ने की कहि रहल हो कोन की कहि रहल है सुनियौ हैं तू तो कहै छली कि हमर घर वाला मारे है पीटे है तें दौड़ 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 के चलि आबै छी हाँ हाँ एगो में दूगो लगा के कहे ला लहिरा में जे एना एना से हमरा मारे है से सनी भाई रखतो रखतोगे भाई रहतो तरहती पर आँय? देखियो त मेहमान के हम गलती बनबै छलियै आ बाजी बुझियौ ना की बात छै गे हम काम के डर से नहिरा चलि अबै छी बाप रे बाप। बुझलियै? देखही, देखही रे बुझियौ। एते कोरी भगली एते कोरी भगली हैं एते कोरी भगली ई हठा कठा शरीर लके एकटा काम काज करबी घर के तो तोरा कथी देख याद तो देख गेल जेतो देख गेल जेतो गे काम ई नहीं करते घर में तो नौकरानी हम घर रख पर दिए काम है तू नहीं बुझै छौ कथी करबी तू घरे अंगना के करबी ना चूल्ही चौका बर्तन बासन खाना पीना बनेबी पहाड़ तऽ नहीं ढाबी तू नहीं सासुर में। बउआ हमर जो बड़की पुतहु है छोट खुटी के है छोट खुटी होके सब काम काज करे है बुझिए। हम बेटा के किया लमका तोरा पुतहु खोजलौ कि घर के सब काम काज करे दुनू कहलियन आदमी मिल की के। सबटा हेतै सब हेतै लऽ कऽ जाथिन पुतहु के आ तकर बाद जब तक हमर घरवला नहि जेतै विदा गेला तैयो कहियो नहि आबऽ देथिन मेहमान सुन अहाँ हमर ननदो छी अहाँके हम सरोजनी छी हम जे कहै छी से तऽ बात हम कहै मानू। छी हम नहि छी अहाँ जे जेना हेतै तेना अहाँ जाउ लऽ कऽ घरवाली के हाँ, लऽ आ एक जाउ। तारीख समझा से बुझा अहाँ दियौ नहि देबै। दोबारा नहि एतै आइ नहिरा शांत घुमि रह आ काम कहीं नहीं कर एकरा काम के भूत एकरा हम उतारि देबै काम के सबटा काम तू करबी हाँ बुढ़वा के जते कपड़ा लत्ता होते नमहान के जते कपड़ा सबटा धोबी सबटा घर के काम काज करबी नहीं एक आइ के बाद तोरा हमेशा हमेशा के लिए नहीं रख बंद भ गेलो देखू जो। जाओ देखू बउआ हम एगो काम के बात डर से समझाबू। भागल घुरै देखू, है एगो बात आँय? देखू कनिया हम नीक बात बस समझायब बड़ बुजुर्ग एते उम्र बीत गेल हमरा देखियो नहिरा 9 दिन के ससुरा 100 दिन के अगर नहिरा से बसे लगबै तऽ अहाँके भाय के लोक सब दूसत हाँ कि की कारण से एकर बहिन बसै छै अहाँके साथ साथ सबके इज्जत मिट्टी में मिल जेतै सही कहै छथिन। अहाँ चाहै छियै ई झूठ बात फूस कह के आलू बुला लेला कहलक हमर घर वाला मारै है ससुर गारि पढ़ै है हम नहि रहबाक चाही जहिया अहाँके हमर बेटा मांग छुलक ने तहिया ई घर अहाँके आइ हमरा पराया भऽ बाबूजी गेल। पता चलि गेल ई कहियो जे अपन बहिन के पक्ष नहि लड़े के चाही अगलो आदमी के बात समझे के चाही कि अगलो के हाँ। मन में की चलि रहल है आ बहिन सब जे है उल्टा पुल्टा बात सब कहि देलक ओकरा बात में लोक आबि जाइ नहीं छै बउआ जे भी माता पिता है अगर बेटी का पक्ष लगे ससुराल वाला से लड़े है ना गलती करे छै उ बेटी के घर तोड़े के काम करे छै मगर ऐसा नहीं करवा के चाही सही बात कहै छै बाबूजी जाओ नेमहान समझा लऽ बुझा जाओ दियौ नेमा। दोबारा लऽ के जाउ। गलती नहीं करतै अहाँ लऽ के जाउ नेमहान जाउ जते लोग बेटी ससुराल बसै छै ओते ओते नाम होइ नीक छै रहै दू छै। घर के कुल जे छै बसाबै छै ताहि दुआरे कहलहुँ जे नहि तऽ एना ना जे करबै तऽ नीको नीको बेटी अहाँके चलते बदनाम भऽ जेतै जाउ चलू चलू आराम के डर कहे दुआरे ई नहिरा भागि अबैया आराम कहे दुआरे इहे से लोग कहै है आँय, अहाँ कि जे काम के डर से लोग जे भाई बेटी सब भागल घुरल बहिन सब भागल घुरल आ तब कहलक कि हमर साउस गंजन करे है तऽ ननद गंजन करे है तऽ दै दियादनी झगड़ा करे है आब दिमाग खुलल अहाँ कहिए एते दिन की जे नहि तूहे मोगी झूठ छै तू हमरा बहिन पर देखऽ नहि चाहै छै हमर बहिन तऽ बड नीक यऽ नहि आइ हमरा पता चलि गेल जो जो पता चलि गेल आरो अहाँ सब की देखै छियै अहाँ सब की देखै छियै अक्सर जे बुझियौ लड़किएमे गलती रहै छै बुझलियै कामके डर से जे है लोकके घर छूटि जाइ छै रिश्ता टूटि जाइ छै एना नहि करैके चाही अहाँके शादी बियाह केलक तऽ अहाँ ससुरारिमे बसबै तऽ ससुरारिके जे काम काज होतै घरके काज तऽ करय पड़त ने आ कते आदमी जे झूठ फूस बाजि कऽ आ मायके भायके भौजाइके कहलक एना एना बात है ननद एना करे साउस गंजन करे कामके डर से एना नहि करैके चाही आ कभी बेटीके बहिनके जे है घरके लोक ओकरा अथी नहि करैके चाही सपोर्ट नहि करैके चाही दुनूके बात समझैके चाही कि बहिनमे गलती है कि ससुरारिके लोकमे गलती है आ तकर बाद कोनो निराकरण करैके चाही ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर बहिन केलकै अहाँ सब कखनो नहि करब।